तऽ देखियौ मिथिलावासी की छै की छै की छै देखियौ कते नीक पतीलामे उजरा उजरा रसगुल्ला बना कऽ रखने छी अहाँ सब लए यौ मिथिलावासी सब। तऽ की हाल चाल छै यौ मिथिलावासी सब ठीक ठाक छी। आइ हम अपन घरमे जे छै मिथिलावासी रसगुल्ला बना रहल छी, ओ भी देसी स्टाइलमे। आ पहिले बार बना रहल छी, देखै छियै केहन रसगुल्ला बनै छै। तऽ आउ हमरा साथे किचन देखबै छी अहाँ सबके। तऽ देखियौ मिथिलावासी, 1 किलो लऽ अनलहुँ दूध। एहि दूधके जे छै आब पोलोथीन फाड़ि कऽ डालब पतीलामे। दुनू दूधके जे छै पतीलामे जे छै अहाँके बढ़िआँसँ देखियौ कतेक नीक डालि रहल छी। आब एकरा चढ़ायब अहाँके जे छै इलेक्ट्रिक चूल्हापर गरम होइके लेल। मिथिलावासी सब देखियौ। तऽ मिथिलावासी दूध चढ़ा कऽ आब जे छै अहाँके दूधके दूधके मारैए उबाल। देखियौ कतेक नीक हमर दूध जे छै अहाँके बढ़िआँसँ उबलि रहल यऽ मिथिलावासी सब। तऽ दूध उबालि कऽ मिथिलावासी राखि देलहुँ थोड़े देर ठण्डा होइके लिए। ठण्डा भऽ गेल तऽ एहिमे कनि छलै छाली, तऽ कहलक कविता जे छै कनि छाली निकालि कऽ राखि लिअ। तऽ सहीसँ छाली निकाललाके बाद डालि देलहुँ हल्का ठण्डा पानि मिथिलावासी, कियाकि दूध छलै गरम तऽ कहलियै कनि ठण्डापन आबि जाय। ओम्हर जे छै अहाँ कविता दूगो नीबूके रस निकालि देने छलए, एहिमे कनि मिलेलहुँ हल्का सा पानि, कि पानि आओर नीबूके कऽ देलियै मिक्स, कियाकि एक ही बेर झटका दए कऽ दूधके नहि फाड़ि सकै छियै। तऽ देखियौ धीरे धीरे नीबूके पानि डालि डालि कऽ जे छै दूधके फाड़ि रहल छी। जतेक हल्का हल्का एकरा हिलेबै ओतेक बढ़िआँ जे छै अहाँके ई दूध फटतै, तऽ बनतै बढ़िआँ अहाँके। मिथिलावासी सब देखियौ एकरा जे छै डालैत डालैत हिलबैत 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 मिथिलावासी देखियौ कतेक नीक जे छै हमर दूध फाड़ि कऽ देखियौ कतेक नीक बनि कऽ ई वला जे छै आब रेडी भऽ गेल हन। रसगुल्ला बनैके लायक जे छै अहाँके दूध अहाँके फाटि गेल। एना अहाँ सब पनीरो बना सकै छी। तऽ देखियौ पूरा जे छै एगो कपड़ामे डालि कऽ एकरा छानि कऽ जे छै पूरा जे छै एकरा पानि जे छै बढ़िआँसँ मिथिलावासी जे छै एकरा निचोड़ि देब। कनि हल्का फुल्का जे छै मिथिलावासी कनिए रहऽ देबै। देखियौ कतेक नीकसँ हल्का निचोड़ि देलहुँ एकरा कनि मनि। तऽ देखियौ सहीसँ मिथिलावासी जे छै पानि निचोड़ि गेल, निकालि लेलहुँ पनीर। देखियौ कतेक नीक जे छै अहाँके सॉफ्ट बनि गेल यऽ, पूछू मत। एकरा जे छै 2 चम्मच एहिमे डालब मैदा, सिर्फ मैदे तऽ मिथिलावासी आओर किछु नहि हम डाललहुँ हन। एकरा जे छै सहीसँ मिलाकऽ जे छै मिथिलावासी बढ़िआँसँ जे छै अहाँके 10सँ 5 मिनट जे छै एकरा बढ़िआँसँ जे मथलहुँ हन। आब ओहिसँ जादे टाइम भऽ गेलै तऽ मथैत मथैत कविता भी कहलक जे कनि लाउ, कनि हमहूँ अहाँके हेल्प कऽ दै छी। तऽ कवितो जी जे छै रसगुल्ला बनबैके जे छै अहाँके देखै छियै कतेक नीक गोल गोल बनाकऽ जे छै हमसभ जे छै हम कविता मिलकऽ कऽ लेलहुँ रेडी। देखियौ कतेक। तऽ आब जे छै मिथिलावासी चढ़ाबै अहाँके फेरसँ पतीला। देखियौ चढ़ा देलहुँ इलेक्ट्रिक चूल्हापर। एहिमे डालब अहाँके 2 कप जे छै चिन्नी, क्योंकि जादा चिन्नी भी नहि डालब, हल्का हल्का 2 कप अहाँके जे डालि देलहुँ एहिमे चिन्नी। चिन्नी डालि देलहुँ मिथिलावासी। गलती हमरासँ एतेक भऽ गेल क्योंकि पहिले जे छै कनि पानि डालनाइ छलै एहिमे मिथिलावासी, तब डालनाइ छलै चिन्नी, क्योंकि चिन्नी पहिले डालि देलियै लागि गेलै एहिमे। एतहिसँ रसगुल्ला बनबैमे हमर मेन गलती एतहि भऽ गेल कनि थोड़ा सा रहै छै। तबो जे छै अहाँके छेना कतेक नीक जे छै अहाँके बनिकऽ जे छै रेडी यऽ। हल्का फुल्का जे छै मिथिलावासी ब्राउन भऽ गेल छै, क्योंकि गलती कऽ देलियै, फर्स्ट टाइम बना रहल छी मिथिलावासी सब। तैयो देखियौ कतेक नीक जे छै ब्राउन सा जे छै भऽ गेल छै अहाँके छेना। आब जे छै एहिमे मिथिलावासी देखै छियै एहिमे रेडी छै। आब डालबै एहिमे पहिले 1 पीस। तऽ मिथिलावासी 1 पीस जे छै अहाँके डालि कऽ देखै छियै, डालि देलहुँ। देखियौ कतेक नीक बढ़िआँ जे छै अहाँके एहिमे बढ़िआँसँ जे छै देखियौ कतेक नीक बनि गेलै। आब जे छै एहिमे डालब अहाँके पूरा पीस जे छै कविता जीके कहै छियनि सभटा अहाँ अपने हाथसँ डालू। तऽ डालि देलनि सारा पीस एहिमे कविता जी। आब देखियौ करौछसँ हल्का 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 जे छै एकरा हिलायब बढ़िआँसँ। देखियौ कतेक नीक जे छै अहाँके बनि कऽ रेडी भेल हँ। एहिमे जे छै थोड़े देरके लिए जे मिथिलावासी 5 मिनटके लिए एकरा जे देब थोड़े देरके लिए ढकि। देखियौ थोड़े देरके लिए मिथिलावासी एकरा ढकि देलहुँ। तऽ मिथिलावासी ढकलाके बाद जे छै फेर अहाँके ढक्कन हटेलहुँ। देखियौ कतेक नीक जे छै अहाँके ब्राउन भऽ गेल यऽ रसगुल्ला, कियाकि पहिले जे छै गलती कऽ देने छियै। देखियौ कतेक नीक करछुमे जे छै छानैके साथ जे छै अहाँके डूबल यऽ। आब जे छै हल्का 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 जे छै करौछ छै से एकरा हिलायब, डालब एहिमे जे थोड़ा सा जे छै मिथिलावासी ठण्डा पानि, कियाकि जते जते एकरा एहिमे ठण्डा पानि डालि डालिके जे छै मिथिलावासी एकरा हिलेबै। देखियौ, ठण्डा पानि देलाके बाद देखियौ कते नीक जे छै अहाँके। देखियौ मिथिलावासी से कते नीक जे छै ठण्डा भऽ कऽ निकालि लेलहुँ। आब जे छै ने मिथिलावासी एकरा पहिले एगो तोड़िके जे छै ट्राइ करबै जे रस जे छै अहाँके छेना घुसल छै कि नहि। तऽ बढ़िआँसँ घुसि गेल छै छेनामे। देखियौ कते नीक बनिकऽ रेडी। सबसँ पहिले मिथिलावासी माता रानीके चढ़ा देलहुँ। तऽ एहन एहन वीडियो देखैके लेल मिथिलावासी हमरा सबके सपोर्ट करू। तऽ बाय बाय, मिलै छी दोसर वीडियोमे मिथिलावासी।